हम बिजनेस करै छी। रातिमे जहन घरपर गेलहुँ तऽ हमर पत्नी कहै छथि जे हमर पति महाराज चलि एलखिन। तऽ हम कहि देलियनि कि जे अहाँके पति महाराज तऽ चलि अयला, हमर पति महाराज नहि एलखिन। ओ बड़ा फॉर्ममे आबि कऽ आब आब कहू तऽ कहू तऽ अहाँके पति के अइ से पहिने अहाँ जवाब दिअ। अहाँ एहन बात किए बजलहुँ हेँ? हम तऽ बड़ा प्रेमसँ अहाँके पुछलहुँ हेँ, अहाँ एहन कहू तऽ की बात? हे हो सरकार, हमर कहऽके उद्देश्य छलए जे हर पत्नीके तऽ मर्दे अहाँके पति होइ छथिन, लेकिन मर्दके अहाँके पति पैसे होइ छै। इएह दुनिआँके सच्चाइ छै। हम सोचलहुँ जे महाभारत भऽ जायत। हम कहलियै नहि बुझलियै, अहाँके पति तऽ हम छीहे, हमर पति अहाँके पैसा होइ छै। तऽ हमर कहऽके उद्देश्य छलए जे पैसा अहाँके आइ नहि आयल तैँ लऽ कऽ तऽ कहै छथि अच्छे आब बुझलियै, अहाँ उएह कहै छलियै, हम तऽ तेसरे शङ्कामे चलि गेल छलहुँ हेँ, महाभारत हुअसँ बाँचि गेलहुँ हँ।